हेतै। हे भगवान, केहन दिन दुनिया हमर से नहि जाय। बुझा तऽ औरत सब अपन घर दुआरमे रहै है, काम काजमे लगल रहै, लेकिन हमर किस्मत जरल यऽ जे भोरे भोरे उठि कऽ सब दिन कऽ कचरा चुनऽ जाउ, एकरा बेचू, दूगो रुपैआ होतै तब जाकऽ घर दुआरमे खाना पीना बनतै, पेट भरतै। अगर नहि तऽ ओनाहिते भुखले टौआइत रहू। अहाँ घर जाउ। हाँ, हम घरे। हाँ, तऽ फिर कचरा या तऽ कुछ नहि पैसा है का बुझलहुँ, ऐसे सीधा पानी लऽ लेब। हाँ। आ जाउ, खाना पीना बना कऽ राखब, तब तक हम कचरा चुनै छी। आइयो। जाउ। हतबे रुपैआमे की हेतै? की हम बनेबै? आधा किलो आटा लऽ लेब, आधा किलो चाउर लऽ लेब, बुझली? जाउ आ जाउ आ बना कऽ राखू। हे भगवान, केहन दिन यऽ जे कि खाय ला सत्य सोचै छी, एते मेहनत कैला के बाद भी नहि पेट भरे। यौ मालिक! के छै रे? मालिक, हम छी, गेट खोलू ना। हाँ, कबाड़ी वाला, बोल की। अहाँ कहने छलियै ने काल्हि खुना कि घर उर साफ सुथरा करबी तऽ लऽ जइहा कबाड़ी। उहे कबाड़ी ले लायल हन, कचरा ले लायल हन। ओ कचरा ले आयल? हाँ हाँ। ओ साफ कऽ के हे, अते अते देखिस, कोना में ओ राखल। कोना में? हाँ, जते कबाड़ी हो सबटा उठा ले बौआ। हे, भेटलौ? हाँ हाँ। चल, निकाल निकाल ले, निकाल ले। हाँ हाँ। मालिक। हाँ बौआ। अहाँ कते नीक छियै आँय? अहाँके पास कते दया है, कते माया है कि गरीब के मदद करै छी। केकरो ऊपर आइ तक हम गलत नहीं सोचलहुँ हन, समझली? हाँ हाँ मालिक। भगवान के दया से ई देखै छी मंगला, 3 मंजिल के मकान यऽ हमरा। हाँ, हाँ। कोनो चीज के गाड़ी घोड़ा बंगला सब किछु यऽ भगवान के पास, लेकिन एकेटा ई बिल्डिंग जे सुन सनाटा छौ, नारी बिना सुन सनाटा छौ। की कहै छै, बियाह नहि भऽ रहल यऽ। की जेहन चाहै छी तेहन भेट नहि रहल यऽ, आ जेहन नहि चाहै छी ओहन भेटैया, तऽ हमही छाटि दै छी। मालिक। एक तऽ अपने हाइट के देखै छी आ कते बेटा छी, आँय? तऽ हम कतहु लड़की देखे शादी बियाह करा देतहुँ। तोरा? हाँ। भाइ, तोरा ओते हेतौ? देखियौ मालिक, कखनो चुट्टी के चुट्टी नहि समझियौ। कखनो कखनो चुट्टी तेहन होइ ने जे हाथी के पछाड़ि दै है, बुझलियै? तऽ हम कबाड़ी चुनै छियै, कबाड़ी बिछै छै, तऽ ई मत बुझियौ। रो बौआ रो, तू जे कहै लए चाहै छै ने, ओहि बातके हम डन केलियौ, तोरे पर सौंपि दै छियौ। जाइ छी, भूख लागि गेल। घर पर किछु बन होतै तऽ खा पी लेब, आ तकर बाद फेर झोरा बोरा लऽ कऽ जे निकलबै, तकर बाद फेर निकलबै कऽ। मंगला, अरे तोरी में। ढोरबा। अरे केकरो जे बोरे बोरे नून आ केकरो रोटियो पर नहि नून। आय, हमरा सबके भिनसर से दुनू प्राणी झोरा लऽ कऽ बौएली हन, झोरो नहि भरलै, आ तोरा कतऽ ई हाथ लागि गेलौ रे? रे ढोरबा, कहे नहि है किस्मत मेहरबान तऽ गधा भी पहलवान। एकटा मालिक हमरा है कन, बुझली? हाँ। ओकरे तऽ जाइ छै सब दिन, एक दिन दू दिन के बाद जाइ छै, कबाड़ा लऽ के आबै छै ओकरे तर से। बुझा रे, तऽ अपने सब उठा कऽ लऽ अबै छै, कम से कम ओहिमे से आधा हमरो तऽ दिया दीता कऽ मालिक से। देखी, आब हमरा जान पहचान है कन, हम हुनका तऽ जाय आबै छियै तऽ हमरे नहि देतै, तोरा थोड़ी दऽ सकी हो। कोनो प्रॉफिट नहि बुझा रहलै हन, की करू की नहि से नहि जाय, कुछ नहि हमरा बुझाइए। तऽ की सोचै छी, की करे के प्लान होतौ? रे, वएह कहलियै जे कोनो नीक काज खोज। ई कबाड़ी वाला धंधा हमरा नहि ठीक मैचिंग भोरा बुझा रहल हन। की बैठलहुँ रे, की हमरा बैठलहुँ? पास एगो आइडिया हो, बुझली? कोन आइडिया? अरे हजारपति नहि, लाखपति नहि, एके बेर करोड़पति बनि जेबही। की बात करै छै कऽ? हाँ। रे मंगला, खुआब कला हमरा देखाबै छै कऽ? आँय, एते दिन से जे कबाइ चुनै छी, तब जब एगो पाइ कौड़ी के आँखे नहि देखै छियै का, करोड़पति केना बनि जेबै रे? एक बनबै बाइक नहि, ओहिके लिए जे हौ ने, हाँ, तोरा बहू के बियाह करबे पड़तौ। ई कथी बात कऽ रहल छ तू? हाँ। रे, हमरा बहू के तऽ बियाह हमरा से भेले है, दोबारा शादी करेबै हम? हाँ, दोबारा शादी कराबे पड़तौ। एकटा सेठ है ने, बहुत रुपैया पैसा वाला है, धनिक है, 3 मंजिल मकान है कौन। हाँ। आ गाड़ी घोड़ा रुपैया पैसा के कोनो कमी नहि संपत्ति के, लेकिन ओकरा बियाह नहि भऽ रहल है, बुझली? ताहि दुआरे हम चाहै छी कि तोरा कनियाके ओकरा से बियाह करा दितियै सेठ से, आ जते सम्पत्ति है, जते धन है, सब अपना दुनू गोटाके नाम लऽ लऽ कऽ करा लितियै, आ सबटा लऽ के अपन अपन बिजनेस खोलि लेतियै दुनू गोटा। लेकिन ई बात संभव है? भऽ सकै है? पूरा संभव है। पूरा संभव है फेर हम बहू के बिना केना रहबै? अरे कुछ दिन के बात है, बियाह करा देबै। हाँ। आँय, बियाह भऽ जेतै सेठ के, बहु भऽ जेतौ तोहर कनिया कहीं देर के लेल। हाँ। आ बहु भऽ जेतै तऽ मालकिनी भऽ जेतै पूरा मकान के, पूरा संपत्ति के मालकिनी भऽ जेतै। बस सबटा लऽ के रुपया पैसा चलि एतै। ओ। तूहू लाखपति हमहूँ लाखपति। लेकिन ई सबटा बात जे हमरा बहू से पूछे पड़तै। हे भगवान, कहिया तक ई गरीबी जिंदगी में हम काहि कटैत रहब? हैं, कहियो दालि रहे तऽ चाउर नहि, चाउर रहे तऽ दालि नहि, खाय भी तऽ दुनू प्राणी मरैत रहै छी हम। हे भगवान, कहिया हमरा सबके दिन दुनिया बदलतै से नहि जानि। ये भौजी, दिन दुनिया बदलत की समझू की बदल गए। हाँ, ये पहिले बाहर निकलू ना। हाँ। बौआ, हाँ। अहाँ की कहै छी? मंगला, सबटा प्लान के बात कही, कही सबटा हमरा बहू के। अरे कोन प्लान के बात? आँय? अरे- कथी कहै छी? कतऽ देख छी झोपड़पट्टी में अपन अरे काहि सुनबै काटि रहल तब ना छी। कोनो बात होतै। अरे झोपड़पट्टी छोड़ू, आब अहाँ महलो के रानी बने वाला छी। अपना दोनों आदमी के बुझो भाग खुले वाला है। हाँ। अहाँ सब झूठ मूठ के हमरा सपना नहीं देखा और बनाते भी। हमरा खातिर यहाँ झोपड़पट्टी महल जका खाली बस शरीर पर में वस्त्र चाहिए, दू वक्त के रोटी चाहिए। जिंदगी भर खटैत रह जेबा, कबारी छुएत रहबे, लेकिन बढ़िया जका रोटी पर नून नहीं जुड़तो। लेकिन मंगला के जे प्लान वाला बात बुझ लेबी, हाँ, एकदम पटरानी तू बन जेबी। हाँ। महल के रानी। अरे कोन प्लान? की मा की रानी मंगला महारानी? कही। एनी कथी ये बौआ? एनी आओ ना। कथी? देखियो, एकटा सेठ है एखन, बुझलिए? अच्छा। बहुत रुपया पैसा वाला, करोड़पति है, एकदम धनिक मनिक। हाँ। तऽ हम चाहे छी कि ओकरा से अहाँके बियाह करा। हाँ। हमर बियाह? हाँ। केहन बात करै छी, केहन बात करै छी? अहाँ सब सने कोने गेलहुँ हन? अरे हमर शादी तऽ अहाँके साथे भऽ चुकल छै ने, तऽ हम ये तऽ शादी केना करबै? परमानेंट विवाह नहीं करवा रहल छियै। अरे भौजी, नाटक। नाटक करे के, नाटक विवाह के। बियाह के नाटक? हाँ। अहाँ सब सने कोने गेलहुँ हन कि भला कोई केकरो साथे शादी के नाटक कर अरे सकै? हम अहाँके कहाँ छोड़ि रहल छी? हम तऽ कहै छी नाटक करै लए ना, अहाँ जे विवाह के नाटक कऽ कऽ ओहि सेठ के यहाँ जाउ, घरवाली बनि कऽ रहियौ आ सबटा संपत्ति अपना नाम से कऽ कऽ, बुझलियै? बस ओतऽ से भागि चलै ओतऽ से फरार भऽ जेबै। हाँ। ए अपना से भऽ जेबै लाखपति आ सेठ भऽ जेतै खाकपति। खाकपति। बुझियौ। हाँ, लेकिन हमरा कुछ नहि बुझा रहल है बीच में। अगर हुनका ओतऽ जेबै कुछ ऊंच नीच भऽ गेलै तऽ? अरे उ सबके चिंता नहीं करू, कुछो नहीं होते, बुझलिए? उ सेठ के कहल जेते कि एना एना बात है, कोनो बहाना मना बना देबे। हाँ। कहबे जे एना एना ग्रह है कन, दुनू पति पत्नी अलग रहो की? हाँ। जब अहाँ सबके बात ठीक बुझा रहल यऽ तो हम तैयार छियै? हाँ, हम तैयार छी। मंगला ताली मार। आओ आओ, एहि गरीब के घर में अहाँ पधारियो। आइ से अहाँ एहि घर के मालकिन भेलिए, बुझलहुँ? ताहि दुआरे अहाँ जाओ, जाओ अंदर जाओ, जाओ। जाउ ने, की देखै छी? जाउ, ओते सोचू समझू नहि। आब एहि घर तऽ अहीँके भऽ गेल ने। ठीक छै, तऽ चलै छी हमसब। आ कहाँ जा रहल छी? बैसू बैसू। अहीं दुनू गोटा तऽ हमर किस्मतके सूत्रधार छी। आइ अहीं दुनू गोटाके कृपासँ आइ देखियौ हमर विवाह भऽ गेलै आ घर बसि गेलै। मालिक, अहाँके कहने छलहुँ ने हम। जे वादा अहाँ केने छलहुँ ओ पूरा तऽ कऽ देलहुँ आइ। हाँ। आइ बड खुश छी जे बात यऽ, बुझलियै? ताहि दुआरे आइ खुशीसँ हम एते खुश एते ने छी कि एहि खुशीमे अहाँके हम किछु दै लए चाहै छी। अरे ई किछु रुपैआ अहाँ पकड़ू आ ई किछु रुपैआ अहाँ पकड़ू। मालिक, ई सबके की जरूरी छलै का? देखा देखा केहन बात कहै जाइ। अच्छा चलै छी मालिक की? तऽ ठीक छै। हाँ। हाँ, हाँ। मिलल जुलल करब। हाँ हाँ, जरूर जरूर। ठीक छै, ठीक छै। आइ देखियौ हमर घर कते खिलखिला उठलै, कते नीक लागि रहल छै हमरा घरमे। अरे भगवान के दया से हमरा कोनो चीज के कमी नहीं है। गाड़ी घोड़ा बंगला धन दौलत सब किछु यऽ, एकेटा नारी के बिना ई घर अधूरा छै। आइ ओहो पूरा भऽ गेल अहाँके अबिते मात्र। आइ देखियौ कते नीक लागि रहल छै। देखू अहाँके हम मुँह देखाइमे बहुत जिंदगीके बहुत बड़का गिफ्ट दैवला छी, तोहफा दैवला छी। अहाँके हम देखबै छी, किएकि हमर माय मरैसँ पहिले कहलकै, बौआ हम तऽ तोहर बियाह नहि देख पेलियौ, लेकिन ई किछु गहना दऽ रहल छियौ, तोहर कनिया हेतौ तऽ तू ओकरा दिएक सबसँ पहिले ई गिफ्ट। देखियौ देखियौ, देखै छियै, देखियौ, की खुश नहि छियै से? अरे बाजै किया नहि छी कुछो? सुनू, देखो ओन्ने किया मुँह घुमा लेलियै कनि? अरे पहिला सुहागरात छै आइ, आ ओहो अहाँ एना छिड़िएबै तऽ नीक बात नहि है ना। आँय, मुँह पहिले देखा दिया, हमरा देखा दिया ना कि हमरा हम अहाँके पसन्द नहि छी। आँय, किया नहि बाजै छी? कोनो बातके संकोच, कोनो दिक्कत? अरे एहि घरमे कोनो चीजके दिक्कत नहि हैत अहाँके, सब किछु छै एहि घरमे। ए सुनू ने, एना किया करि रहल छी अहाँ? कि हम अहाँके पसन्द नहि छी? जोर जबरदस्ती से ई बियाह भेलै, आँय, ताहि दुआरे एना करि रहल छियै? सुनू, कनि मुँह देखा दिअ ने। ठीक छै, जब अहाँके मर्जी नहि यऽ तऽ कोइ बात नहि, कोइ बात नहि। जब नहि मुँह देखाबैके यऽ तऽ नहि देखाउ। लेकिन ई खैर, ई सब एना किया भऽ रहल छै, मंगलासँ पूछऽ पड़तै, मंगलासँ पूछऽ पड़तै। हे भगवान, कहाँ आबि कऽ फँसि गेलियै हम? लेकिन फँसली तऽ फँसली, बढ़िया गहना गुड़िया सब हाथ लगल हमरा। आइ पहले ही दिन में एते गौर गहना, अरे ई तऽ लाखों के होता है। हाय, हमर घर वाला सुनते ही बात कते खुश होते ना। की रे दोस्त, दोस्त? की कहै छै? तऽ की बोलू, कैला उदास भऽ के बैस सुतल छ कन? उठ। उदास नहि रहू तऽ ओकर खुशी मनाबू हम आँय? की? जकर बहू जे है दोसरा घर बियाह कऽ कऽ चलि गेलै, ओ मर्द केना कऽ कऽ रहतै आँय? तकर चिन्तामे हम जे पड़ल रहै छी न, ठीक से हमरा अन्न नीक लगै है न पानि नीक लगै है कऽ, आ राति दिन बहुएके चिन्तामे पड़ल रहै छी कऽ। कथी ला बहू के चिन्ता है? कथी ला आँय बहू के चिन्ता करे? कोनो बहू फुटफाट पर गेलहुँ हन? ओते बड़का हवेली में गेलहुँ, करोड़पति के सामने ओकरा साथ रहै हूँ। से ओ बात तऽ हम बुझलियै, लेकिन बहु हम ओतऽ पर गेलै आँय, लेकिन ओ मर्दाबा जे छूछा तऽ केनहे होतै ना। कैला छूछा करते? तोर मौको मौकी कोनो बुड़बक हो कौन? वो अपने समझदार है कन, होशियार है, आ सब बात ओकरा समझा देने रहिए कि देह में भीड़े नहीं देला ओकरा, आ बिना बुझले वो महिला के छू देतै। हमरा वएह बात के डर बुझा रहल है। ओहे बात के डर। नहि जानि। ओकर चिंता नहीं कर, ओ कनि अपने होशियार हो। हम दुनू कोई आते छियै। भौजी? हम आबि गेल। हाँ। अहाँ? हाँ, हम। अचानक? हाँ, केना के छुपते छुपाबते एलो हन बज बज कऽ। की भेल? मुँह कान अहाँके उतरल किया यऽ? खाना मुँह पीना कान केना ने उतरतै, केना ने उतरतै हमरा मुँह कान? हमरा छोड़ि कऽ यहाँ चलि गेलहुँ ओतऽ पर, आ तहिया से हम चिन्ता मे पड़ल रहै छी। न ठीक से खाना खाइ छी न पानी पियै छी। बुझा, खाना पीना जे नहि खेबै तऽ बीमार पड़ि जेबै ने। आँय, ओ तऽ ई सरवा के कहे पर जे यहाँ के एहन हम काज करवा रहल ई छी। सब बात छोड़ू लेकिन ने। अहाँ कथी ला चलि एलियै? हम हाँ? कथी लए एलियै? ई देखियौ, कते घर गहना हमरा हाथ लगले आइ पहिला दिन में। अरे बा, बाप रे बाप, घरबा सबटा कीमती छै। कते गहना गुड़िया है रे मंगला। देख देख, जाइते मातर देखही गहना जेवर लऽ एलो। ओ बंठा की सेठ कहलियौ? हमरा मुंह देखाय में देलकै, मुंह देखाय में, मुँह देखाय में। हाँ मुंह देखाई में अते गहना। हाँ, बाप से हम रे, कहलियै, अतऽ राखब तऽ की अरे पता। ई तऽ कम से कम जे 2 लाख के संपत्ति होतै। अरे उसे जादिए के होतो। तोरा की कहलियो, कुबेर के खजाना पर तोहर बहू बैठल हो, ओता से खाली खोट खोट के खोट खोट के खोट खोट के लेतो आ तू माले माल भ जेबही। तऽ तू सहिए कहै छै का, रिस्क है लेकिन माल भरपूर है का। आ टेंशन चिंता छोड़, हाँ। बुझली? टेंशन करना छोड़, हाँ। खाना पीना टाइम से खायल करू। एना नहि तऽ बीमार अच्छा पड़ि जेबै। ठीक है, एक मिनट, सब कुछ चेक कर, देखै। फोन चलि एलै। हाँ यो, एक मिनट, कल साथ रुके कर फोन एलै। हेलो हेलो मंगला। हाँ चुनाला मालिक। हाँ। अरे तोरी बे, एक मिनट शांत रहो, हमरा बुझा कहीं पता त नहीं चल गेलै अहाँ हे सबके बारे भगवान, में। कहीं हमरा बारे में, अपना सबके बारे में मतलब अच्छा पता। चुप रहो चुप रहो। हाँ मालिक, की भेल? मंगला तोरा से किछु बात करे के या। हमरा से? हाँ, तू कनि आ हमरा ओतऽ। अच्छा अच्छा ठीक है, हम अबै छी। ठीक छै, राख। अबै छी। बाप रे, ये कहीं जान तऽ नहीं गेलै। यही ये गहना करू, लगेलै निकलू। से। छुप छुप के निकलू, हमहूँ जाइ छी मालिक से भेंट करे के है। सही बात, अहाँ पर ध्यान रखब। हाँ, आ हमरा लगे किनको चिंता नहीं करब। जहिना जहिना अहाँ सब हमरा सिखेने अरे छी ओहिना ओहिना हम करै छी। हाँ, हम कहि देने छियै सारा बात, कोनो बुड़बक थोड़ी तोर हाँ। कनिया होशियार है। जाओ जाओ वहाँ जाओ ना। ओकरा यहाँ जिंदगी- कहलियै वएह बात पर अरे रहियै। हाँ, ओकरा जिंदगी में अपना नजदीक नहीं आबऽ देबै, अहाँ शांत रहू लेकिन अपन ख्याल रखब। हाँ बौआ, अहूँ जाओ, अहूँ बात निकलि नाप जाउ। के तक रहे के चाही। यहाँ जेबर चल, ठीक है चल। गधा गधा। चल, चल। बाप रे बाप, अते गहना गुड़िया तऽ बाप जन्म में कहियो नहीं देखतियै। तऽ आइ कबाड़ी वाला काम करतै करतियै तैयो नहीं देखतियै, लेकिन देखियौ एहन काज जे है मंगला बतेलकै, ऐसे हम करोड़पति बनि सकै छियै, करोड़पति। ओ मंगला तू? हाँ मालिक। एला? हाँ, कहली केना केना बजलियै? देखी मंगला, तोरा से किछु बात करबाक यऽ हमरा। हमरा से? देखी एकाएक तू सब हमरा बियाह तऽ करबा देले, लेकिन धरफड़ में हम तोरा से किछु पूछि नहि पेलियौ, ताहिके चलते अखन हम पूछऽ जा रहल छियौ। तू जाहि लड़की से हमरा बियाह करा देले, कि ओहि लड़की के हम पसंद नहि छलियै की? मालिक ई की बाजै छी, पसन्द छलियै तब ने बियाह भेलैया। नहि नहि, तैयो जोर जबरदस्ती तऽ नहि ने बियाह भेलै? नहि नहि मालिक, एहन कोनो बात नहि है का। जब एहन कोनो बात हेबे नहि छै मंगला, तऽ हम ओकरा करीब जाइ छियै तऽ ओ किया हमरासँ हटि हटि के रहै लए चाहैए? हम कनि देह छुए छियै तऽ ओहो लए अपन हटा लेलक, मुँह तक नहि देखै देलक हमरा। मालिक बात ई है कि अभी नया नया कनिया मनिया है ने, तऽ धीरे धीरे अहाँके साथ हँसत बोलत घुलत मिलत, तकर बाद ने करीब आयत। अभी ओकरा अबूह लगैत होतै, डर लगैत होतै, भय लागैत होतै, ताहि दुआरे बुझियौ एना करैत हो। एहन कोनो बात नहि, कोइ भी लड़की नया नया घरमे जेतै तऽ कनि ओकरा बोर फील होइत रहै ने। से तऽ सही बात कहै छी मंगला, लेकिन फिर भी कनि हमरा मनमे डाउट आयल, ताहि दुआरे पूछि लेलियौ। अरे एहन कोनो बात नहि मालिक, अहाँके संगे रहतै, अहाँके घरमे रहतै, बस घुलि मिल जेतै, सब कुछ करे लगतै, सब कुछ होय लगतै, ओहिके चिंता कथी लए करै छी? जब बियाह केलियै तऽ सब कुछ होतै। देखी मंगला, तोरा तऽ पता हे हो कि हम भावके भूखल छी, हमरा भगवान कोनो चीजके कमी नहि देने यऽ, धन दौलत गाड़ी घोड़ा बंगला सब किछु यऽ, तू तऽ देखबे करै छे। हाँ हाँ, से तऽ एकेटा देखिए रहल छी। नारी बिना घर अधूरा छै, आब ओहो घरमे चलि एलै, आब तऽ बुझी हरियालिए हरियाली भऽ गेल पूरा घरमे, रोशनिए एकदम छा गेल। हाँ हाँ, ताहि दुआरे मंगला तोरा पर हमरा पूरा विश्वास यऽ। हाँ बुझले? मालिक। ठीक छै मालिक, तऽ चलै छी। आ ठीक छै, ठीक। हाँ हाँ हाँ, ठीक ठीक, ठीक चलै छै। छी। पूछ पर है यहाँ दराज में सब कुछ है ना। अरे वाह, सारा जमीन जथा के पेपर बुझाइ यहाँ में छै की? हाँ, ओ पैसा कौड़ी सारा जमीन जथा के पेपर यहाँ में रखे जाए। एक काम करे छी, ई जमीन जथा के पेपर के कहाँ गेलौ ये? हे भगवान, बुझ पड़े कि अपने आबि गेलखुन। एकरा धऽ दै छी, एकरा बादमे बाहर करबै। की करब जाय। गदे गदे, एहिसँ पहिले देख ले, हमरा फटाफट दे दो सब। बुझा कते देर से हम आवाज लगा रहल छियै आ कहाँ चलि गेलै से नहि पता। ओ एलहुँ? हाँ। कहाँ गेल छलहुँ? कुछ ना, ओ कनि कहलियै घर दुआर देखे छी। ओहो। सेह देखै ला। घर दुआर देखै लए? अरे तऽ हमरा कहितहुँ ने अहाँ, एते नहि घर है कन बनल, ओहिमे तऽ अहाँ भुतलाइए जायब। हम तऽ एकटा के घर अहाँके चिन्हा दैतहुँ, देखा दैतहुँ बढ़िआँ जकाँ। एहन कोनो बात नहि छै, नहि भुतलेबै, हम देख लेलियै। देख लेलियै? हाँ। चल कोइ बात नहि, बढ़िआँ भेल अपनो से चलि गेल। आउ ने तऽ बैठू ने। की भेल? नहि कुछो। एगो बात बताबू अहाँ, किया हमरा से अहाँ हर हमेशा भावो भैंसुर जकाँ अहाँ घोर तानने रहै छियै आ अलग अलग हटि के रहै छियै? कोनो बातके संकोच यऽ की कि जोर जबरदस्ती कऽ कऽ हमरासँ अहाँ बियाह केलियै? बताबू, किया ने बतबै छी अहाँ? कुछ नहीं, बस ऐसे ही। ओ अच्छा, कोई बात नहीं। खैर देखियौ, हम बुझै छी सबटा बात कि हम अहाँके पास आबै छी तऽ अहाँ छिटकि जाइ छियै। अहाँके एतराज होइत हैत कि ई किया हमरा लग आबैए, ई किया हमरा पास बैठैए। कोई बात नहि, अहाँ एहि बिस्तर पर सुतू आ हम एतै बिछाके नीचाँमे हम सुति रहै छी। नीचा में? अहाँ। हे भगवान, ये की बात करे हैं? हम बिस्तर पर में और अते बड़का आदमी भऽ कऽ ई नीचा में सुथिन? नहीं नहीं, अहाँ ऊपर में सुति रहू, नीचा में हम सुति रहबै। नहि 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 नहि, अहाँ नहि सुति सकै छियै नीचामे, किएकि एहि घरके अहाँ मालकिन भेलियै, अहाँ हमर धर्मपत्नी भेलियै। अरे तभिए जाकऽ अहाँ लग हम रहब जहिया अहाँ तन मनसँ हमरा पति माने लगबै, अहाँ हमरासँ प्यार करे लगबै, तहिया जाके अहाँ लग आयब। अखन जाधरि अहाँके मन नहि यऽ, इच्छा नहि यऽ, अहाँ लग नहि आबी तऽ हम नहि आयब, बुझलहुँ? सुति जा, अहाँ बैसले रहि गेलियै। जाउ ने, जाउ ने, सुति रहू ओरिया के। हे भगवान, हमरा लगे हम बहुत बड़ा गलती कर रहल छियै। एते अमीर आदमी, एते बड़ घर के, और जिनकर बिस्तर छै ई, ओहि पर में हम सुतल छी और वएह आदमी नीचा में सुतल छै जिनकर घर छै। हाँ हाँ, अच्छा कहलहुँ। हाँ। खाना पीना खेलहुँ अहाँ? खाना पीना की खाओ, भूखे नहीं या तऽ की खाओ। हाँ, अहाँके कहऽके मतलब खाना पीना नहि खेबै? खाना पीना तऽ हम तहिए जाके खायब जहिया अपना हाथ से अहाँ बनायब आ दुनू प्राणी एक साथ खेबै, तहिए जाके हम खायब। ई अहाँ की कहि रहल छियै? एकर मतलब 2 दिनसँ अहाँ खाना नहि खेने छियै? ना, हम खाना नहि खेने छी। अरे ठानि लेने छियै, जहिया खेबै तहिया दुनू प्राणी एके जगह। हे भगवान, ई हम कोना सामंजस्यमे फँसि गेली? हाँ, बुझो ई भूखे छथिन ने, कहै जहिया तक अहाँ बना के नहि खुएबै तब तक हम नहि खेबै। और वो तऽ दोसर तरफ अपन घरवलाके जे हम वचन देने छियै कि हिनका कहियो अपना नजदीक नहि आबऽ देबै, ओकर की? हमरा तऽ कुछो नहि फुराया, कुछो नहि समझमे अबै है। एक तरफ ई अते भर आदमी, अते नेक दिल इंसान और और दोसर तरफ हमर पति जेकि हमरा विश्वास करके घर में छोड़ने यऽ ना जाने आगे आगे अब की होते। ढोरवा, अरे की बात है, सुबह से दारू पीने जाइ छी, पीने जाइ छी, पीने जाइ छी, आ हमरो पियने जाइ छै। ए सरवा, दारू ने पीऊ तो की करू? आय खुशी मनाऊ हम? सरवा, तोरा कहना पर हम जे अपना बहू के ओहि सेठ जी से बियाह करवा देलियै, आ से देखी मौगी केहन बेवफा निकलि गेलै। शुरू में तऽ एक आध दिन भेंट कैले एबो कैल, एखन कै दिन भऽ गेलै एक बेर घरवाला के बारे में सोचलकै ओ जे हमर घरवाला केना होत, की खाइत होत, की पियैत होत। ताहि बात के हमरा टेंशन भऽ रहल हन मंगला, एहि बात के टेंशन भऽ रहल अरे है। टेंशन उंशन कुछ नहीं ले, टेंशन ले से कोनो समस्या के समाधान नहीं होतो। अरे भऽ सक ओकरा पास कुछ मजबूरी होते या सेठ ओकरा घर से निकले नहीं दैत होते, तें दुआरे बेचारी नहीं एलो हन, नहीं तो दुइये दिन पर तो अबै छलो ना। अरे ओकरा तऽ ओते समझा देलियै कि बस अपना बात पर अडिग रहब, से देखी बिसरि गेलै। अरे वो कोनो बच्चा नहीं है, वो औरत है, औरत तोर बहू हो, सब समझदार है, वो सब वो बुझे समझे है, बुझली? ए हमरा तऽ बुझाइ है कि दालि में कोनो काला है। मंगला की कह? तू ही कह की कयल जेतै आब ओहि मौगी के, की कयल जेतै? अरे कुछो नहीं कयल जेतै, की कयल जेतै? तोरा मिले के हो ओकरा से? हाँ मिले के हो ओकरा से, मिले के है और पूछे के है ई तोरा कहलियो रील बनावे कि रियल बनावे? हैं? ठीक। कहाँ के तैयारी कर रहल छियै? कनी जा रहल छी कंपनी। कंपनी कंपनी में बहुत बड़ा बड़ा मीटिंग छै, बुझलियै? उएह में जा रहल छी। हम मीटिंग में जा रहल छियै? हाँ। लेकिन हम तऽ अहाँ खातिर खाना बनेलहुँ हँ। खाना बनेलहुँ? हाँ, अहाँ कहै छलियै ना कि अहाँके खाना, अहाँ हाथके खाना खाइके बड़ मन यऽ, ताहि दुआरे आइ हम अपना हाथे से खाना बनेलहुँ हँ। अच्छा कोई बात नहीं, कखनो खा लेबै अहाँ हाथ के खाना। गरम गरम खाना छै, खा के जैतहुँ ना। अरे कोई मीटिंग छै, जरूरी मीटिंग छै, अगर समय पर नहीं पहुँचबै तऽ ओ मीटिंग कैंसिल भऽ जेतै ना, ताहि दुआरे मीटिंग में से एबै ना तब खाना खा लेब। अच्छा ठीक छै, चलै लेकिन छै। जल्दी आबि जायब। ठीक छै, ठीक छै। कते नीक छथिन, कते हमर ख्याल रखै छथिन। हे भगवान, भगवान करे सब दिन हम अहिना रहू, अहिना खुशहाल जिंदगी जियत रहू दुनू कोई। ढोरबा, मंगला, तू सब एतऽ आबि के बैसल छै, की बात? की कहू मालिक, इंसान के जब नसीब खराब होइ छै ने तऽ एनाहिते खामोश भऽ के बैस जाइ छै। भरि दिन घुमलियै, कतहु कबाड़ी नहि भेटलै, ताहि दुआरे सोचलहुँ कि मालिक के पास जाइ छी। चिंता नहीं कर, अरे काल्हि खुना हम अपना पूरा मकान के सफाई कर देलियै हन, जते कबाड़ी सब छलै ना सबटा हम इकट्ठा कऽ के रखबा देने छियौ, जो मलकिनी से तू मांगि लिहे कबाड़ी, बुझले? ठीक छै मालिक। कतऽ जाइ छी अहाँ? हम कनी ऑफिस जा रहल छी, बहुत बड़ा मीटिंग छै। अच्छा हाँ। ठीक छै, ठीक छै। जो लऽ लिहे। ढोरबा, आब रास्ता क्लियर भऽ गेलौ, चल चल तोरा कनिया से मिला दै छियौ। मंगला, हम नहीं जेबो ऊपर। तू नहीं जेबही? हम नहीं जेबो। सबसे पहिले तू ओकरा जे है नीचा उतार, ई कोठा पर जे राज कऽ रहलै हन ओकरा पहिले नीचा उतार। हम जे गाछी में तोरा वेट करै छियौ, सवाल के जवाब ओते पूछबै। गाछी में? जो। हाँ। ठीक छै, ठीक छै, तऽ हम लऽ के आबै छियौ तोरा कनिया के। ठीक है जो। सही में लोग सब कहलकै जे समय मौसम और इंसान के बदलैत कनिको देर नहीं लगै है। आँय की सोच के भेजलियै अपना बहू के आ की कऽ लेलकै? यौ कतऽ लेने जा रहल छी हमरा? कत्ता लऽ जा रहल छी? हमर कहै छी हाथ कते छोड़ू। षड्यंत्र रचा के तब तोरा हम शादी करलियौ आ तू एतऽ महल के रानी बनि गेला आ हम सब कबाड़ा चुनैत रहू। अरे हमर हाथ छोड़ि दे, हमर घर वाला देखत तऽ बहुत बुरा हाल घर वाला के? कोन घर वाला? कोन घर वाला? चल। देखू ये, हमर हाथ छोड़ू। हाथ अरे केना छोड़ू? कतऽ लऽ के जा रहल छी हमरा? कत्ता लऽ जा रहल छियौ? जतऽ से तोरा उठेने रही ओते लऽ जा रहल छियौ। हम की कतऽ लऽ बकवास जा- करि रहल छियै? बकवास हम कर रहल छियै? तू ई 5000 के साड़ी पहन के तू बड़ा घर के मालकिनी बन गेली, महल के रानी बन गेली। अरे तोरा सोचे के चाही जे गंदी नाली के जे कीड़ा होइ छै ने, उन गंदिये नाली में जन्मे छै आ उहे में ओकर जिंदगी खत्म होइ छै। आ तू दू चारि दिन महल में की रह गेली? तोरा महल के हवा लग गेलो, महल के हवा। चल। अरे छोड़ो हमर हाथ। एना केना तोरा छोड़ दियो हाथ, एना केना छोड़ दियो घरबा। जाजी महल के चका चौन में रह कर तो अपन पति के बिसर गेली, पति के बिसर, हैं? पति के बिसर गेली? पति के बिसर गेली? तू अपन रियल जिंदगी के बिसर का, हैं? आ तू हमरा बिसर गेला। तोरा सोचे के चाही जे पति तोरा की कहि के ओतऽ भेजने छलौ का, हम्म? नाटक ओतऽ भेजने छलौ ना, नाटक होइला, लेकिन तू जे नाटक के नहीं हकीकत में जिंदगी तू बसावे लगला ओतऽ पर, हकीकत के जिंदगी। अरे सोचे के तो अहाँ के चाही, तहिए सोचे के चाही जहिया कि अपन पत्नी भेला के बाद भी भला कोई अपन पत्नी के दोसर से शादी करवावे छै की? आ से यहाँ करबैली ओ धन दौलत के खातिर हमर बियाह ककरो और से करबैली। हाँ हमहूँ गेली ओकरा घर में ओकरा लूटे के खातिर कि ओकरा घर के सारा चीज लूट के अपना घर में लाइव लेब, ओकरा रोड पर लाइव देबे। हाँ लेकिन हाँ हम लुटेरा छियै, लूटे वाला तोरा लूटे तोरा भेजने छलियौ लूटा ले, लेकिन नहीं, लेकिन करो घर बसावे ला नहीं। हमरा भूते कखनो नहीं भऽ पेतै, कखनो नहीं। केकरो केकरो विश्वास के साथ हम खिलवाड़ नहीं कर सकै छी। वो खुद से भी ज्यादा हमरा पे भरोसा करे, हमरा अपन पत्नी माने छथिन। बड़ा हुनका साथे भरोसा विश्वास- ओकरा पर होय लगलो, बड़ा भरोसा। आँय? जे मंगला। साज बाज के बारात साज के बियाह कलको, मांग में सिंदूर डालको, मंगलसूत्र पहनलको, तकरा तू बिसरि गेलही। आ जे मंदिर में जाके सिंदूर धऽ देलको झूठे पूछ के, ओकरा तू रियल तू समझ लेलही। ए मंगला, हमरा तऽ बुझाइ है तू जे कोठा के जे चकाचौंध में रह का, हाँ एकरा हवा लग गेलो महल के, हवा लग गेलै हँ। ओ दिन बिसरि गेलै जे दिन में कूड़ा कबाड़ी चुनै छलै, कचरा चुनै छलै, बीच के जिंदगी गुजारै छलै। अरे हम कोनो दिन नहीं बिसरली, बिसर तऽ अहाँ सब गेली कि अहाँके हम तहियो मना केने रही कि नहीं हम शादी दोसर नहीं करबे, लेकिन नहीं जबरदस्ती लोभे के कारण हमरा शादी करबेला। और अते बढ़िया इंसान छथिन, ओ अते नेक दिल छथिन, ना जान किया ना चाहते हुए भी धीरे धीरे ओकरा प्रति हम खींचल चलि गेलिए, खींचल चलि गेलिए हम। तऽ यहाँ के कहने छा रील में, रियल में नहीं कहने छा सिया बनावे के लेल। ओ इंसान के जे है प्रति जे एते हमदर्दी नहीं, ल चल एकरा घींच के चल, फिर से पूरा बिछवाबै छै। जाहे पर तू छला चल कचरा बिछवा, वएह जिंदगी में चल फिर वापस। हाँ, ल। हमरा हाथ छोड़ो, छोड़ो ना हमर हाथ। कहाँ ल जा रहल छी? कतऽ ल जा रहल छी तू? अपना घर। अपना घर? हाँ मालिक, अपना घर ल जा रहल है। ई जते भी भेल ने सब ड्रामा छलै, अभी ल जा रहल पर कनिया के। ल चल, ल चल ढोरबा, ल चल। तू आइ हमरा की समझाबै छै? एहि सबके बारे में हमरा पहिलिए से मालूम छल। ई सब बारे में अहाँके पहिले से पता छल? पहिले से मालूम छलै? पहले के पहले से पता छलै? हाँ हमरा पहिले से पता छल। अरे हमरा तऽ उएह दिन पता चलि गेल जाहि दिन तू सब हमरा एकाएक हिनका से विवाह करबेला। ओहि दिन जहिया हमरा पता चलि गेल, जहिया कि हम हिनका से बात करे ला चाहे छलहुँ, हिनका देह में भिड़े ला चाहे छलहुँ, ई हमरा देह में नहीं भिड़े दै छल, ई हमरा से छिटक छिटक के रहै छल हरमे, जेना कि भावो भैंसुर रहै तना। अरे एक पति पत्नी जना रहै तना रहल। आइ हमरा कोनो मीटिंग नहीं छल, आइ तऽ हम ई जानै ला चाहलहुँ कि घर खाली रहते तऽ जरूर तू सब भी मिले ला हिनका से। आइ उएह भेलै जे हम सोचने छलहुँ। आ सारा बात के सुनि गेलियो हन, अखन सारा बात सुनि गेलियो हन कि केना करै छलै तू सब हमरा साथे, कते बड़का छलबाजी केला हमरा साथे, कते बड़का नाटक केला हमरा साथे बियाह के, सब सबटा बात सुनि गेलियो। अरे ओ गहना जे देने छलियो आई तोरा सबके गेल छलो पहुंचाबै ला, ओ ओरिजिनल गहना नहीं, ओ डुप्लीकेट गहना छलै। डुप्लीकेट? डुप्लीकेट? डुप्लीकेट गहना? हाँ ओ डुप्लीकेट गहना छलै। अरे हम तऽ जांच लिए हिनका कि आखिरी गहना के की करै छै। अरे ओ तऽ जांचे में पता चलि गेलै कि हमरा साथे हमर बहुरानी बनि के नहीं आयल, यानी कि हमर मौत बनि के आयल हन। ई तऽ हमरा कहियो खाना में जहर मिला के खुआ सकै छल। ओ तऽ शुक्र मनाओ कि हम अकर बनल बनायल खाना नहीं खेलहुँ कहियो। देखो हमरा से बहुत बड़ा गलती भेल, हमरा माफ कर दे। एहिमे हमर कोनो दोष नहीं है, कोनो दोष नहीं। सारा कसूरवार ई दोनों छथिन, यह दोनों हमरा जबरदस्ती यहाँ से शादी करबेला। हाँ मालिक, हम ही सब अहाँके कसूरवार छी, हम ही सब कसूरवार छी। हाँ मालिक, हम सब धन दौलत के लालच में आके ई सब केली, जते ड्रामा जते नाटक केली, ई रुपया पैसा के खातिर मालिक, धन दौलत के खातिर। हाँ, लोभ के कारण ई कदम उठेलहुँ हँ, लोभ के कारण। लेकिन एकटा बात कहब अहाँ सबके, अरे हमरा सन के नेक आदमी के साथे एते बड़का छलबाजी के लिए ना कतौ भऽ के अहाँ सब नहीं रहब, भगवानो ने माफ करत कहियो। बहुत बड़का छलबाजी हमरा साथे केलहुँ हन। नहीं मालिक, नहीं मालिक, गलती भऽ गेलै हमरा सबसे, गलती भऽ गेलै हमरा सबसे, माफ कऽ दिअ हमरा सबके, माफ कऽ दिअ, गलती भऽ गेलै। है कथी माफ करू, सबसे बड़का तऽ इच्छाधारी नागिन तऽ ई छै, आ तै के नाग तू दुनू छै। ओ तऽ सही वक्त पर सही टाइम पर हमरा सबटा मालूम चलि गेल, नहीं तऽ कहिया जाके तू तीनू गोटा मिल के डसि लैते आ कहिया जाके मारि दैते कोनो पता नहीं चलते। तू सब धन दौलत के चक्कर में एते ने अन्हरा गेल छलै, एते ने तोरा सबके लालच आबि गेल छलो हमरा धन दौलत पर कि कखनो कुछ कऽ सकै छलै हमरा साथ। ताहि दुआरे अहाँ एतऽ से चलि जाउ, जाउ। अहाँ जकर पत्नी छलहुँ ओकरे पत्नी बनिके रहब, और आइंदा ककरो साथे एहन बड़का छलबाजी आइ तक आइ के बाद नहीं कहियो करब। जे केलहुँ से केलहुँ हमरा साथे। आज दिन के बाद एहन काज नहीं हेतै। चल ढोल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन केहन लोक सब आबि गेलै आइ काल्हिके युगमे। आइयो विवाह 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 कहै छै, आइ काल्हिके युगमे तऽ विवाहो एगो षड्यंत्र भऽ गेलै, एगो नाटक भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर अपनो सब विवाह शादी कतहु करब तऽ देख सुनिके करब, बुझि सुझिके करब, ई नहि कि हमरे जकाँ अहूँ सब ठका जायब।